आब मास्क पहिरहो वाला कैटेगरी में तोरा दू तरह के लोग छथिन। एकटा जे डेली तोरा अलग अलग मास्क पहिरथुन बदलि बदलि कऽ, आ दोसर एक सेकंड सब दर्शक सबके नमस्कार और की हाल चाल छै अहाँ सबके। बहुत दिन भऽ गेल छलै भेंट केला, तऽ सोचलहुँ आबि कऽ कनि जे छै से भेंट घाँट कऽ ली, कनि रमन चमन कऽ दी अहाँ सबके। और आइके एपिसोड कोन विषय पर अछि से आगाँ जाकऽ तऽ अहाँ सब बुझे जेबै। तऽ आइके एपिसोड शुरू करऽसँ पहिने अपना सब 2 मिनटके मौन धारण कऽ लै छी। अब अहाँ सब पूछबै जे ई मौन धारण कथी लए, तऽ अहाँ सबके बता दी जे मोदी जी के एते केस दाढ़ी बढ़ेला के बाद ओ बंगाल में हारि गेला। ओहि हारा के दुख से ओ अपन केस दाढ़ी सब कटा लेला। हुनकर केस दाढ़ी सब लए, कटायल केस दाढ़ी सब लए एतऽ मौन धारण भऽ रहल अछि। हँ तऽ चलू हमरा संगे अहूँ सब मौन धारण करू। 2 मिनट भऽ गेल की? बस 2 मिनट। हाँ भऽ गेल, मैगी बनि गेल। 2 मिनट में मैगिए बनि गेल। हाँ तऽ चलू शुरू करै छी लॉजिकल मैथिल के इलॉजिकल एपिसोड। यौ ई लॉकडाउन सुने सुने तऽ हम परेशान भऽ गेल छी। केओ कहि रहल छथि जे लॉकडाउन होबक चाही, केओ कहि रहल छै जे लॉकडाउन नहि होबक चाही। एहिमे आब सरकार की करू? मने अहाँ सबके सब बात सरकार बतायत तहने अहाँ सब बुझबै। बौआ ई भारत छै, एहिठाम लोकके साफो स्वच्छ रहबाक लेल सरकारे कहै छै, तहन लोक बुझै छै जे ओ अच्छा साफो स्वच्छ रहबाक छै, जेना एहसान कऽ रहल छथिन। ओ काकी आबि गेली, तू अबै एते देरसँ तोरे बाट तका रहल छलौ। ओना तू जे बात अखन कहलही है ना से खाली बूझऽ लेल छै, करऽ लेल नहि। कियाकि एतऽ छै जे कोनो बात बुझियो कऽ नहि करी आ कोनो बात कओ कऽ नहि बुझी, से छै भारतमे लोक सबके हाल। हाँ से तऽ सएह जे अहाँ अपन परिवेशके साफ राखू, शौचालयके इस्तेमाल करू। इहो बात जहन सरकार एतऽ करोड़ों रुपैआ पानि जकाँ बहा कऽ लोक सबके बुझबै छथिन, तैयो लोक सबके बुझऽमे नहि आबै छै एतऽ। आब जेना ई लॉकडाउन के लऽ ले, जरूरी छै जे सरकारे घोषणा करतै जे लॉकडाउन होय तहने लॉकडाउन हेतै? नो। अहाँ अपन जिम्मेवारी लिअ ने जे नहि निकलब घरसँ। अहिना जे सब गोटे अपन अपन जिम्मेवारी लऽ लेता आ नहि निकलता घरसँ अनेरो के, तऽ भऽ गेलै लॉकडाउन के पर्पस सॉल्व। लेकिन नहि, एहिठाम लोकके लॉकडाउन चाहबे करियन, धारा 144 भेटले ताकि आ नाइट कर्फ्यू केना नहि लगतै। दाइ एहि कंट्रीमे केहनो सरकार आबि जाय, लोक सब नहि मानैवला छथिन। तऽ जहन सरकार लॉकडाउन कऽ दै छै तहन इएह लोक सब तोरा पानि पी पी कऽ सरकारके गरियाबै छै जे सरकार लॉकडाउन कऽ देलक, सरकार बुते किछु नहि भऽ रहल छै, सरकार एना तऽ सरकार ओना। ओना काकी तोहर की विचार छौ, लॉकडाउन होय कि नहि होय? दूर दाइ, तूहू केहन केहन प्रश्न सब पूछै छें। देख अखन के समय में दुनिया में बहुत रंग के लोग छथि, लेकिन हम मोटा मोटी इएह बुझै छियै जे मुख्य रूपसँ दुनिया में दुइये तरह के लोक होइ छथि। आब तू भारत लऽ ले, बिहार लऽ ले, मिथिला लऽ ले, सब ठमन वएह बात छै। हाँ से बात हम बुझलियौ जे एक तरह के लोग छथिन ओ कहै छथिन जे लॉकडाउन नहीं होना चाहिए, जे दोसर तरह के लोग छथिन ओ कहै छथिन जे लॉकडाउन होना चाहिए। ओना तू कोन तरह के लोग छी से कह न पहिने। देख दाइ, हमहूँ वएह में सँ छी जे चाहै छै लॉकडाउन नहि होइ। ओ एकर मतलब तू कोरोना के चेन ब्रेक नहि करऽ चाहै छी सएह न? धुर जो, तू हमरा किया आगि उठबै छें? ए हम तऽ देखै छी अपन झोरामे सबटा कोरोना किट संगे लऽ कऽ चलै छी। या देखी एहिमे मास्क छै, सैनिटाइजर छै, एतऽ तक हम ऑक्सीजन सिलिंडर तक संगे लऽ कऽ चलै छी, रामडेसिविर दवाइ रखने छी, वैक्सीन रखने छी, पीपी किट सेहो रखने छी। दाइ अपन सुरक्षा अपने हाथ, सएह बढ़िआँ। हमर कहबाक माने जे ई लॉकडाउन लागैके उपाय ओहो ई दोसर बेरमे एक तरहसँ तोरा हरमोठ बुद्धिवला काज भेलै, मतलब मूर्खक लाठी बीचे कपार वाला बात भेलै। जे लोक सब अपन स्वेच्छानुसार घरमे रहता, सबटा प्रोटोकॉल फॉलो करता, तऽ कोन काज छै लॉकडाउन लगेबाक? अच्छा छोड़ हटा, बुझलियौ। तू पहिने ई दू तरहके कैटेगरी वाला लोक सब पर आ, ई कनि बेसी इंटरेस्टिंग बुझा रहल है आ दर्शको सब हिनके सबके वेट कऽ रहल छथिन। की यौ, अहूँ सब कऽ रहल छियै ने? सब्सक्राइब करू महाराज अहूँ सब। आ ई कोरोना कालमे तऽ ई दू तरहके लोक कनि बेसिए भऽ गेल छै, जाहिमे से तोरा एकटा लोक छथिन जे मास्क लगबै छथिन आओर एकटा लोक छथिन जे मास्क नहि लगबै छथिन। नहि नहि, तू नहि बुझलही ठीकसँ। ई मास्क वाला मैटर मे सेहो दू तरह के लोक छथि। एक जे मास्क एना पहिरै छथि। रम्बा रम्बा कम्बा कम्बा दुम्बा दुम्बा बुम्बा बुम्बा बम्बा बम्बा। और एक जे मास्क सही ढंग से पहिरै छथि। एहिमे तोरा पहिलका लोक जे छलखुन हेँ, मतलब जे मास्क ठीकसँ नहि पहिरै छथिन, ओ तोरा नाक छोड़ि कऽ सौंसे मास्क लगा लेथुन, लेकिन नाक पर नहि लगेथुन। आ मास्क पहिरहो वाला कैटेगरी में तोरा दू तरह के लोग छथिन। एकटा जे डेली तोरा अलग अलग मास्क पहिरथुन बदलि बदलि कऽ, आ दोसर जे यूज एंड थ्रो वाला मास्क पहिरै छथिन, मुदा ओ मास्क के यूज केला के बाद कहियो थ्रो नहि करै छथिन, वएह मास्क के घसमोड़ि कऽ चलबैत रहै छथिन। यौ महाराज, कहियो काल मास्क के साफो कऽ लेल करू। आब ई मास्क डेली पहिरऽ वाला लोकमे सेहो तोरा दू तरह के लोक छथिन। पहिल जे तोरा डिजाइनर मास्क पहिरथुन, आ दोसर लोक छथि जे बेसी टेक्निकल बनैत तोरा N95 सँ कम वाला मास्क नहि पहिरै छथिन। हुनका लए मास्क पहिरनाइ केवल सुरक्षा नहि, प्रतिष्ठा, मर्यादा, स्वाभिमान, आत्मसम्मान वाला बात छै। गे, एक तऽ ओ मास्क मे पता नहि की ठेपी जकाँ लागल रहै छै। पहिने तऽ हमरा देख कऽ लागल जे ओ कूलर छै, जाहिसँ नाक ठंडा रहतै, लेकिन एहन बात छलै नहि असलमे। धन्य एहन मास्क भारी पवित्र लोक सबके, हिनका हम कोटि कोटि नमन करै छियनि। इहो N95 पहिरऽ वाला मे से तोरा दू तरह के लोक छथिन। एकटा जे तोरा असली N95 पहिरै छथिन, दोसर जे मात्र लोक के देखाबऽ और कहबाक लेल नकली N95 पहिरै छथिन, जे की माने हमहूँ ब्रांडेड चीज पहिरै छी। तऽ माने केहन दिन आबि गेल जे आब मास्को पहिरऽ मे मान सम्मान, मान मर्यादा, ईगो प्रतिष्ठा के बात आबि गेलै। की यौ, अहाँ सब कोन मास्क पहिरनाहर मे सँ छी? नीचा कमेंट बॉक्स में बतबियो जे अहाँ सब कोन मर्यादा प्रतिष्ठा राखि कऽ कोन मास्क यूज करै छी। ए ईगो, आ ओहो एहन ओहन दाइ पूछ नहि, एहि मास्क के ईगो के चक्कर में लोक सब खून खुनामे भऽ जेतै कहियो। जे हमर एकटा लाल मौसी अछि आ एकटा लाल दीदी, ओ दुनू में एक दिन मास्क के चक्कर में एहन बझि गेलै जे पूछै नहि, कहल नहि जाय। वाह काकी, लाल दीदी आ लाल मौसी, माने तोरो घरमे सब लाले लाल छथिन ने? हाँ तो आगा कह ने, की भेलै लाल दीदी आ लाल मौसीमे? एक दिन हमर लाल मौसी तोरा मास्क लगा कऽ एलखिन आ ओ तोरा मास्क के ऊपर लिख लेलखिन जे ओ आइ लाल रंग के लिपस्टिक लगेने छथिन। हुनका लोक सबके ई देखबऽ के रहै जे मास्क लगेला के बादो ओ अंदर में लिपस्टिक लगा कऽ कते सुंदर लागि रहल छथिन। बहुत नीक आइडिया छलनि हेँ, क्रिएटिव आइडिया, जे मास्क के ऊपर लिखे लेलक जे आइ हम लाल रंग के लिपस्टिक लगेने छी। लेकिन ई बात हमर लाल दीदी के नहि सोहेलै। ओ उठलै तऽ अपन मास्क पर लिख लेलकै जे हम लैक्मे के मैट लिपस्टिक लगेने छी। आब एहि पर लोक सब कंफ्यूज भऽ गेलै जे भाई ठोर पर माटि किया लगा लेलथि है। अरे माटि नहि काकी, मैट लिपस्टिक होइ छै। हँ गै सैर, तोरा पता छौ मैट छलैए, ओ लिपस्टिक के पता छलैए जे ओ मैट छै, लोक सबके थोड़े ने पता छलै जे ओ मैट छै। ओ तऽ माटि लिखलखिन तऽ लोक सब माटिए बुझलकनि। खैर जे से, झगड़ा आगाँ बढ़ल। फेर हमर लाल मौसी एलथि मास्क पर लिख कऽ जे हम 2 भरि सोन के नाक में झुमका पहिरने छी। अरे नाक में झुमका पहिरने रहथिन, अद्भुत। गे, मास्क के तर में लोक की की नहि पहिरैया से तोरा की पता। फेर हमर लाल दीदी एलै, ओ अपन मास्क पर फेर लिखलकै जे हम 5 भरि सोन के नाक में नथिया पहिरने छी। वाह, माने एते बात भऽ रहल छलै, लेकिन दुनू में से केओ मास्क नहि हटेलखिन। ई होइ छै मास्क धर्मी लोक सब। एकटा ई अधर्मी लोक सब छथि जिनका सबके हिचकिचाहट होइ छनि मास्क धारण करऽ मे। प्रणाम दुनू लाल दीदी आ लाल मौसी के। एतबे फेर हमर लाल मौसी एलखिन आ ओ अपन मास्क पर लिख लेलखिन जे अहाँ झूठ बाजै छी। ओतबे नहि, फेर हमर लाल दीदी वापस एलै ट्रांसपेरेंट मास्क पहिर कऽ आ ओहू ट्रांसपेरेंट मास्क पर ओ लिख कऽ एलै जे आबि कऽ देख लिअ हम कोन नथिया पहिरने छी। बुझ भारी मुश्किल भऽ गेल ओहि दिन ओकर दुनूके झगड़ा सोझरेनाइ। ओना काकी, तोहर ई खिस्सा सुनि कऽ तऽ हमहूँ आश्चर्यमे छियौ। ओना तोहर ई दू तरहके लोकवला बात खतम भेलो कि नहि मास्कवला कि छौहे अखन? धूर दाइ, एहनो कहूँ भऽ जाय? ई तऽ हरि अनन्त आ हरि कथा अनन्ता वाला बात छै। ई तऽ हम तोरा एते देरसँ मास्क पहिरनाहर वाला लोक सबके बात बता रहल छलियौ। मास्क नहि पहिरऽ वाला मे सँ सेहो दू तरहके लोक होइ छथि। वाह काकी, आइ लागैए तू लॉजिकल मैथिल शो मे 18 पुराण के बाद तू 19म पुराण यानी मास्क पुराण के निर्माण कए के छोड़बही। और अहाँ सब जे फ्री में मास्क पुराण कथा देखने जा रहल छियै से वीडियो के लाइक करियौ और चैनल के सब्सक्राइब करियौ और शेयर करियौ। हाँ तऽ काकी, ओना के छथुन तोहर ई दू तरह के लोक से तऽ हम तोरा कहबे करबौ, लेकिन ओहिसँ पहिने ई मास्क नहि पहिरैवला लोक सबके हमरा कनि नीकसँ बुझाबऽ पड़त, से हम पहिने हिनका सबके क्लियर कऽ दै छियनि तहन तोहर प्रश्नके उत्तर देबौ हम। आँय यौ, अहाँ सबके लाज नहि लागैए जे बिना मतलबके घरसँ निकलि दै छियै, ओहो बिना मास्कके, बिना जरूरतके? अखन जे किछु दिन घरेमे बैसि जायब तऽ की बिगड़ि जायत अहाँ सबके? आ जँ निकलितो छी तऽ मास्क लगा कऽ निकलू। हमरा सुनऽमे आयल जे ई गाम देहातमे हाट बाजार ओहिना चलि रहल अछि आ ताहूमे ई कुजरनी, मलाहिन, झिल्ली मुरही बेचऽ वाली सब ओहिना बिना मास्कके अपन दोकान पर बैसल रहैए। ई अहाँ सब बहुत अनर्थ कऽ रहल छी। यौ, अहाँ सब अपनो मास्क पहिरू आ हिनको सबके बुझबियौ ने जे मास्क पहिरथिन। ई घसकठिन आ ई धोबिन सब जे छथि, इहो सब मास्क ठीकसँ नहि पहिर रहल छथि। देखू, अहाँ सब मास्क नहि पहिरबै तऽ अपन नाश तऽ करबे करब, सङ्गे सङ्गे दोसरोके जान खतरामे पड़तै। तेँ अहाँ सब मास्क पहिरू आ ठीकसँ पहिरू। अहाँ सब बेर बेर हाथसँ मास्कके नहि छूबू। मास्कसँ नाक आओर मुँहके नीकसँ झाँपू आ यूज कयल मास्कके, माने कि फेरल मास्कके जरा दियौ आ ओहिके बदला दोसर मास्कके, मतलब कि नया मास्कके उपयोग करू। हाथके साबुनसँ बेर बेर धोइत रहू, सैनिटाइजर यूज करू, गरम पानि जते पी सकै छी भरि दिनमे तते पीबू। खराब समय छै, कनि अनुशासन आ मर्यादामे रहियौ, किछु दिन बाद अपने सब ठीक भऽ जेतै। अरे लोक सबके कते कहबी, तू छोड़ ना, शो के आगा बढ़ो ना। और के सब छलथि मास्क नहीं पहिरे वाला लोक सबमे गे की कहै छै? लोक सबके एते स्पून फीडिंग करा रहल छियै, माने घोरि घोरि कऽ पिया रहल छियै, तैयो नहि लोक सब बुझै छथिन। देख दाइ, ई मास्क नहि पहिरऽ वाला मे फेर दू कैटेगरी के आदमी छथिन। पहिल, जे मास्क सिर्फ एहि लए नहि पहिरै छथिन कियाकि हुनका अबूह लागै छै आ ओ ई मानि कऽ चलि रहल छथिन जे कोरोना फोरोना किछु नहि छै, आ दोसर लोक जे मास्कके डेब कऽ नहि राखि सकै छथि, हिनकर मास्क तोरा डेली हेरा जाइ छै, माने मास्क सम्हारनाइ हिनकर बुते पार नहि लागै छै। पहिने लोक कहै छलैए जे जे आदमी घड़ी नहि सम्हारि सकैए ओ घरवालीके की सम्हारत, लेकिन आब हम एतऽ तोरा ऐड करऽ चाहबो जे जे आदमी मास्क नहि सम्हारि सकैए ओकरा बुते घरोवाली नहि सम्हरत। वाह, फेर अद्भुत। हाँ तऽ अहाँ सब कोन मास्क नहि पहिरैवला लोकमे सँ छी? नहि पहिरैवला लोक सबमे सँ? बौआ देख लिअ, अपन अपन मास्क सम्हारे जाइ जाउ, नहि तऽ सबके एतऽ कनिया सब नहि बैसल रहती मास्क सम्हारे ला। जिनका मास्क पहिरनाइ अबूह लागै छनि, अहूमे तोरा दू तरहके लोक छथिन। एकटा जे मास्कके अपन जेबी या बैगमे धऽ कऽ चलथुन, जे जहाँ कतहु अगर पुलिस चेकिंग भेल तऽ चट दऽ मास्क निकालि कऽ पहिर लेब कनि काल लए, आ दोसर जे मास्क के जगह पर गमछा आ रुमाल पर अपन जीवन के दाव पर लगेने छथि। आ ई जे तोरा किछु नवका गर्लफ्रेंड आ बॉयफ्रेंड सब छथिन, हिनकर सबके काज तऽ तोरा ओढ़नी आ दुपट्टा से चलि जाइ छनि। या देखी ने केना ओढ़नी लऽ कऽ नाचि रहल छथिन। आ तुझको पिया ने देख लिया, हाय रे धोखे से। लाल दुपट्टा उड़ गया, तुमको पिया ने देख लिया, हाय रे धोखे से। ने कहलकै जे ई सही में ई तऽ अलग लेवल के धांधली चलि रहल इधर अछि। अलग लेवल का धांधली चल रहा है सर। माने मास्क के जगह ओढ़नी आ दुपट्टा। रे दाइ नहि पूछ जे मास्क पहिरबाक एकटा सही रीजन पर हिनका सब लग 100टा बहाना रहै छनि मास्क नहि पहिरबाक, जे मास्क पहिरबाक एकटा सही रीजन पर भारी पड़ि जाइए। गे एते तक कि मास्क नहीं पहनेंगे के जस्टिफाई करऽ के लेल लोक सब तऽ एतऽ रास्ता पर किस किसोबेल करऽ लए तैयार भऽ गेल छै। शर्म नहीं आती तुम लोगों को? मास्टर सर कुछ अभी मैं इसको किस करूंगी तो क्या कर लोगे तुम? की कहल जाय हिनका सबके? गे एना में तऽ मास्क नहीं पहिरबाक टॉप 5 रीजन या एक्सक्यूज जे भी कहिले ओ सब अपना आप में अद्भुत अछि। से सब की काकी टॉप 5 रीजन से बतबही न कनी। पहिल, जकर रिपोर्ट नेगेटिव आबि जेतौ ओ तोरा आजन्म अपना आपके कोरोना फ्री मानि लै छै, आ केओ जे हिनका सबके कहितो छनि मास्क कला नहि लगौने छी। है ठीक है, निगेटिव आबि गेल है। ई तऽ विचित्र आदमी बुझाइए। आ दोसर नंबर ओ कहतो जे हमको सर्दी है, हम इसलिए मास्क नहीं पहने हैं। रे बुड़बक, तोरा सर्दी छौ तैं तू मास्क नहीं पहिरने छै, आ कि तू मास्क नहीं पहिरली तैं तोरा सर्दी भऽ गेलो? तेसर नंबर, ओ कहथिन जे हमको मास्क पहन लेते हैं तो गर्मी लगता है। रे, तोरा पैरमे जूता मोजा पहिरै छी तहन गर्मी नहि लगै छौ, देहमे कपड़ा लत्ता पहिरै छी तहन तोरा गर्मी नहि लगै छौ, लेकिन तोरा मास्क पहिरैसँ गर्मी लगै छौ ने बौआ, तहन नङ्गटे रहू। चारिम नंबर के लोग जे कहथुन जे हमको मास्क पहनने से सांस लेने में दिक्कत होता है। बौआ, अहाँके मास्क पहिरलासँ सांस लेबऽमे दिक्कत होइए ने? आ मास्क नहि पहिरला पर जे धऽ लेत कोरोना, तहन डिबिया लऽ कऽ तकैत रहब ओहि साँसके आ गबैत रहब गीत। सांसों की जरूरत है जैसे जिंदगी के लिए। आ पाँचम छथुन जे, अरे काकी, वेट वेट वेट, पाँचम रीजन तू ऑडियंस पर छोड़ि दे। ई रीजन आब वएह सब कमेंट में बतेथुन जे पाँचम रीजन की होबाक चाही या और की की रीजन होबाक चाही। अहाँ सब ई एपिसोड के अंत तक देखलहुँ, एहि लए बहुत बहुत धन्यवाद। ओना अहाँ सबके आसपास के लोग सब मास्क नहि पहिरै लए की की रीजन, की की बहाना, की की एक्सक्यूज सब दैत छथि, ओ सब अहाँ कमेंट सेक्शन में बतबियौ।